के माय के माय, 15-20 दिन पहिले जाड़ से ठिहुरबैत रहले आ अखनी कते गर्मी कऽ देने है, कते रौदा उगल है। लोग के तऽ रहाय नहीं बिना पंखा के, केना के रहती अगर गर्मी में हो बाप। ए, उठू तऽ। बैठू ना अही, अहाँ ले काम कऽ कऽ कि हम ले काम कऽ कऽ। हरदम जे रहै छै अहाँ ओना बजैत। ओहि दिन जे हम अहाँके पैसा देली से बाबू के दऽ देबै, ओ झिलमा काका के दऽ देतै पैसा, तऽ अहाँ देली कि नहि देलियै? है ओना कैला अहाँ एक बेर बजै छियै? अहाँ हमरा ढौआ देली ओहने हम बाबू के हाथ में ओहे दिन पकड़ा देली। हमरा पे एहन बात नहीं बाजू। अरे बा, अहाँ बाबू के दऽ देलियै? हाँ, ये कई बेर कहू। तऽ झिलमा काका कहै छै कि हमरा देबे नहि केलक पैसा। तऽ बाबू होते खा लेले, चाटि लेले होते, दारू पी लेले होते, और कथी? अही लागी हम कत कत से ढौआ उपाय कऽ के देलियै अहाँके कि ओकरा दऽ देतै, आ तब बुढ़बा ई रहै छै नौटंकी। अहाँ हमरा कहू, अहाँ हमरा एलियै दिअ, एहि हाथ से ओहि हाथ जे ढौआ करलियै, अहूँ तऽ झिलमा काका के दिअ सकै छलियै हाथे हाथ। दू तोरी वाला के तऽ खेत के काम काज सब छोड़ि दियै, खाइ छी कथी? कमाइ छी तब ने खाइ छी। अरे कथी के गेल गेल है? हौ बुढ़बा, एम्हर आ बता तू। कथी भेलौ हैं? सर घर उठै ने छै। घर उठेने छी, सब तोहर नौटंकी है घर में, बुझी छ कि नहीं? आइ हो, एम्हर आबा ना तो केस अभी हीरो बनै छ बुढ़ारियो में। तो हमरा कहबे, तो हमरा सिखेबे? हम नहीं सिखाबै छियो। सुना, हम तोरा कथी कहै छियो, ओहि दिन में जे कनिया देलको तोरा ढौआ, से ढौआ की केलहो? कथी केलिए रे? खा गेलिए। तो हमरा जोरे हिसाब लेबे? अरे तो बाप की हम बाप रे? हो हो, बाप तू ही छा, लेकिन जेकर पैसा लेने छहो ओकरा देबहो कि नहीं? अच्छा देबे हम के तो देबे? बाबू, एगो बात हमरा ई कहू त, एकरा हम ओहो दिना 5000 देलियै, ओहिसँ पहिले तो देले रहियै, ओते ढौआ के ई करे है कथी? तब सब तोरे मतार के दै छियो, बड़ निमन मतार है ना। देखो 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 की हाल है? काका प्रणाम। आ की बात है? प्रणाम प्रणाम। हे ओने बाप जे गेला फोफिया छै, कहलियै उ जे 25,000 रुपया के 3 साल भ गेल बुझल ह, आ कनी पैसा के बड़ी जरूरी है, उ पैसा कनी हमरा सम्हारि दे। पैसा पैसा पैसा, ये हमरो पैसा, ये हमरो पैसा रे, कत से लेबे पैसा? फरे ये पैसा से लाके दियो। रे टिकबा रे, ओना 4 भर के खिलाफ बोले छा रे, 4 भर के खिलाफ बोले, धार ने छै तब ने कहै छियौ कि ओना एते कहै छियौ? हैं धार ने छियौ, नहीं देबो, नहीं देने छियौ, कथी का लेबा? हैं लड़बा? ए अहो, तू ओकरे ढोवा लके तू ओकरे साथे तू लड़ाई करे चाहे छ? अरे फेर से तू कहै छे रे, बाप हम के तो हैं? तो बाबू ई बात निमन नहीं होई, पूरा गांव के ढोआ खा के बैठल छियै आ कोनो दिन मार पीट के सुता देता। ए सुता देती सार के, तकरा तो हम सुखा देबे। ए बोल घे, ओते बोल के घमंड नहीं देखा बुआ रे, हे बोल आ धन के घमंड नहीं कहे देखबै ला, तोरो सब बलवान है सृष्टि में, कोई पकड़ा तब ने त सीधे के तुली मसरा आ जेबा कहियो, बुझला ने? कहै छियो ने, जते जहिया ढोआ हैत तहिया बजा के दऽ देबो, बात बुझलक ने? आ ये दूरे दूरे नहीं है यहाँ सब दिन से कह दै छियो। सुना, तोरा हम कथी कहै छियो, हम जेहे रुपया दै छियो कनी कनी कऽ के देबहो, काका के ढोआ नहीं सज जेतै? अरे कहाँ दै छै कनी कनी, कहियो देले? देखो तो, देखो बीच तो, बीच में दै छै। अब हे ई सार के बेमारी नेत भगले धके दे फेर, फेर फेर, फेर फेर। आ, जो, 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 ए, उठा बुर्ज कर नहीं तो उठा के फेंक देबो हम। आ, काका तू अभी जा, आ हो जेना होतै तेना कऽ के हम तोरा सधा देबो जा धीरे तू धीरे। बाबू। हां, एकरा कह दही, एकरा कह दे जमा टिकबा दे ने, जमा टिक नचा देतौ। फेर बुझली? फेर कह दै छियो, ए, ओकरा। ओ बॉल जे देखबैत रहै छह ने, एक दिन देखियो उल्टा पड़ि जातो तोरा ऊपर। ए, हमरा पड़तै, जेकरा पास ताकत रही ना ओकरे पास धन रहे है, बात बुझ ले। आ बेसी बाप जोरे मुँहा ठेठी नहीं करनी तो तोरो ठीक कर देबो। बाबू आब उ दुनिया नहीं रह गेल जे ई बुझे है ना कि ताकत है त पूरा सब चीज है, उ नहीं होय है। आब धन दौलत बिहरा देलकै। साला ये घर में हमरा चैन से नहीं रह देते, रह तो है सब। जाथु ना, जाथु ना। ए लेकिन एगो बात कहूं अहाँके बाबू, बड़ा अथी आदमी हबा की? कोनो हम खराब बात कहलियै ओकरा? हैं? सबके पैसा खा के बैठल नहीं के मां ससुर जने देते त एहन बात कहतियै से छेद लगतियै। एकोटा काम न करै छै, भरि दिन मोबाइल फिरैत रहै छै हमर फेर सब। हँसी त मोटा के पल्सर की नहीं? चलो हम नहाय जाय जाइ छी हम। ये अखन तक ले नहीं एली बाबू, हमरा देह फकफकाय। तऽ देह फकफकाइए तऽ हम बुझै छियै, तऽ पैसा लग के अथी तब ने जबी हॉस्पिटल। दूर एहन इंसान सबके अहाँ सब पैसो दऽ दै छियै जे दिए के नाम नहीं लै है। ओकरे कई आदमी पे पैसा है, हम कहलियै भाई हमरा जरूरी है, जेहने हो जे तेहने दा, कह जे हमरा नहीं है, जहिया होती तहिया देबै, तऽ हम मारि पीट करियै? ढौआ रहित में अखन देह हाथ पूरा झुनझुनाय। आ रुकू ने, बाबू के पठेने छी टिकबा काका लगी, ओकरा तऽ कै साल भऽ गेलै 25,000 रुपैआ देने रहियै तऽ लऽ कऽ अबैत होतै। दूर उतारो कंजर है, देखऽ में मात्र लगी पहलवान लेखा। नहि तऽ अपन पैसा दऽ देती, ओ कहने रहे ओहि बेर में मिलल रहे ना तऽ ओकर बेटा, तऽ कहने हम अपना बड़ जल्दी हम तोरा पैसा दऽ देबऽ। कोनो बात नहीं, रहू ना, स्थिर रहू ना। देबै ओकरा। या तऽ या ले देलको पैसा बाबू। हे कथी पैसा देते रे पैसा, बाप रे बाप एकदम शान टीवी देखा रहल है। तऽ ओ टिकबा काका टिकबा, हाँ कहै छै नहि देबौ, बेमानी कऽ लेबौ, कथी उखाड़े सकबी उखाड़ ले। से कहलको कि पैसा नहीं देबी हो? हाँ रे। हम तो सब दिन से कहै छी देखो में मात्र पहलवानी एक नंबर के बेईमान है। सर केहन आदमी है, ओकरा पैसा हमर लेले आ मांगे छी त शान टिकट देखाबै छी। वो पूरे शान टीवी तऽ धक्का धुक्की करै छल, आब हमरा शरीर में जोर ले गेल उ सार तऽ तोरा पूरे जोरे धक्कम धुक्का कहलको पूरे धक्कम धुक्का। देखी तो ये बाबू ओना नहीं दही पैसा ना तो दू चार आदमी के बैठबो आ ल लू पैसा, केकरा जोरे जबी मारपीट कर। ओहि सार से तऽ पूरे गांव तंग चलि आयल है, खाली बॉल के रुआब देखा रहल है सबके, बुझली? उनटे धारि के उनटे सार बॉल के दुआर देखबैया। ओइ सार टिकी वाला का एते हिम्मत कि हमरा बाप के धक्कम धुक्का करत? ओइ ए कह दे छियो एहि बेर में देखो सार के हम की कह दे छियै, सार के देखियो तहस नहस कर देबी हम। हमरा चिल्ला की चिल्ला किया एक बेरी जब मुद्दा दे देबी सार के वही में रहते सब बाप से घिलमिल घिलमिल करी। हे यौ शांत रहो, एना झगड़ा लड़ाई वाला हे कथी झगड़ा लड़ाई नहीं करू हम। हमरा जेना तेना हम हमर बाबू के धक्का मारा तू। हम इलाज करवा लै छी ना, ऊपर वाला देखी ना फिर ओकरा नहीं बेगरता लगती ए छोड़ ना, तखन झगड़ा करबे, एकरा तऽ ठंडा दिमाग से एकरा जे किछु करऽ पड़तै। ठीक है, पहले हम इलाज करा दै छियै आ एकरा ठीक भेला के बाद तब देखियो सार के हम की करबै। चल वहाँ तैयारी हो बाबू, तू घर ही रहा था। हाँ, घरे रहै छियो हम। अबै छै ओहि हॉस्पिटल सार से। लागी दूटा हमरा पहलमाने धियन पुतन जन्माबऽ पड़तै, लेकिन ओहि सार के छोड़बै ने, ओहने छोड़ि देबै। दिलवा काका। हाँ। एने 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 एने। की कहै छ? कतऽ से अबै छ? ढोआ लाबऽ के छै बैंक से। अच्छा बैंक के लाला? हाँ ढोआ पठल के छोड़ा ना। अच्छा अच्छा। उहे छोड़बा लग गेल छली। जेटका छोड़ा विदेश में रहे से? हाँ हाँ। कते ढोआ पठल को बेटा? हाँ, कतबो पठल तोरा केना कहियो हम? हे बढ़िया से पूछे छियो त टेढ़ टेढ़ जवाब दै छ। हैं? हे रे बा। एक गांव के छता हम ने पूछे छियो। केना पूछबा तू से? पूछे ले लिए तो कथी भगेल? अन्हार भऽ गेलै, केना पूछबा तोरा? पूछल ना। अच्छा ढोआ कतऽ रखने छा? कतऽ रखे छा मतलब? त कहबा त कथी घटि जतो ढोआ? हाँ घटि जतै। ए 2 लाख त होबे नहीं करतो। अच्छा जे झूठ बजै छा। जे रहो। 2 लाख हो त देखाब त। केना तोरा देखै हम से? देखाब ना। या जे छौ। देखियो। या। देखाब खोल के तब न बुझबो। देखाब। देखाब देखियो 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 की हन। कथी देखले नहीं पाइ से? देखियो। देखै जा। ए निमन से नहीं देखलियो, देखाब ना निमन से। हे देखलो केना कब देखबो त पाइ। देखले नहीं या देखो। या। अब अरे हो बुढ़ापा में तोरा पैसा के कोन काम? ए ए ठीक नहीं हो मर जेबा। तोला को अथी चलो छ बोला की ना? कथी? तोला के लोग छा। त हम कतऽ के छी? विदेश से आयल छियै। विदेश नहीं छ, तोला के लोग छा, ठीक नहीं हो तो। आ त जा जे करबा से कर लिया जा। अच्छा ठीक है, ला देखा देबो। 2 लाख है, कहाँ 2 लाख है? चलो इतना भी तो मस्त है। आए बाबू एना जे कपड़ा लत्ता लगा के झलकने रहे छ, हमरा खेत में जाके उ मौसरी उखाड़ देबो त नहीं होत। कतऽ चलले ह? जाए जतऽ चलले से जतरा पर जो ना, समय पर जेबे तो कुछ होतो। तोरी वाला में मुँह जाए ठेठी करैत रहे छै बाप जोरे। हरदम कतऽ पिताई। कनिया कतऽ जाय हो? अरे ओकरे ल के जाय छी ने चेकअप कराबे डॉक्टर ल। बाबू तो कतौ जाओ खर ना हर हर खट खट कर। त आ सुन ओने से आइए त मछलियो ल लिए किनका। ढौआ। ढौआ कौड़ी नहीं हमरा से मछली हम ल लेबे हम। कहियो नहीं रहतो तोरा दुनू के जोरे ढौआ पैसा बुझलिए, सब तो हमरे करे पड़े। आ देखला एना जे बजै छ ना त ठीक नहीं होत, बुझलो चुप। कि ना? पैसा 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 जाय, मरे छै। कान ले ना। कथी दै ल जो पैसा। रोप। बाप रे बाप। आ हो ले। ई ढौआ कतऽ से अलो तोरा? बाबू 1000 आरो। ओए ऊपर से आल लिया, उधियाइत रहले तब लोक लेली सब। तोरा वैसे कोन मतलब रे? खो ना चाट ना। बाबू बाबू 1000 आरो देथिन। कैला 1000? 2 किलो मछली ल लेते, खाइत रहते 3 दिन तक। दहन दवाई why लेबे में कहीं घट उठ जाते त। ए तू हमरा भर में दवाई लिए जाय छै। हटा ना दाना। सैतने होबे ना जो। छोड़ दियौ ना, दिमाग खैने है। चल जल्दी। बुढ़वा के बात सुनैत रहै छी ना। समय में चले है। बढ़िया से बैसल रहू, रोड देखे छियै खुरपुरिया रोड है। और रोड बड़ खराब है लेकिन अपना सबके गांव के ये। आ, रुक रे। भाई भाई गेलै सर। ये ये अहाँके कथी भेल ये होते ये सुनू ने ये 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 उठू ने ये ये अहाँ कथी भेल ये हॉस्पिटल जा बाबा बाबा बा कपार पिट गेल दादा दादा ओ कोई ना जाओ केना जाओ लके दे होते उठू ने ये ये उठू ने ये वाह वाह ये होशमे ने देख रे दादा दादा बाबा बिचौरी में केकरो देखबो नहीं करै छी गाड़ियो घोड़ा नहीं केना हॉस्पिटल ल जे अब कते दूर हॉस्पिटल ये बाजू ना ये कुछ बाजू नहीं बाजू ना बाजू ना चलू धीरे धीरे अरे कनिया आबो दवाई दारू नीक से खाए हो ने पूछहो ना हम कथी पूछबै कनिया टाइम टेबुल गूगल काका अरे बा हाय हाय हम हाय गेला पकड़ा तू हमरा घरे आवे वाला के तू हमरा घरे आवे वाला के ए असगरवा बीमारे बेईमान आदमी नहीं कर हमरा सब पाप खिंगार देलक काका कथी भेलो कथी भेलो हो गूगल काका हमर पुतोवा बेटा दोनों अस्पताल में है डॉक्टर कहे है ऑपरेशन नहीं करबे तो मर जेते हमरा लो पाई ना है से कनी पाई दे देता हो गूगल काका रे कहीं न रहे असगरवा बाबा रे तू कह दे कनिया तू कह दे ए बेटा पुतोह अस्पताल में होते कथी पैसा खोजे छै रे जम्मा तोहर जम्मा तोहर पाप के नतीजा छौ बुझली ने बेमानी के नतीजा ओकरा सबके भोगऽ पड़ै छै हे ऐसा नहीं करो तो खिजो उल्टा पैसा लेने जे हमरा ससुर के धक्का मुक्की कलकै अखन फेर ओइ ले पैसा मांग नहीं देते हिनका पैसा या वो नन्हे कहा कनिया नहीं कहा ठीक है कहै छो कोनो खराब नहीं कहै छो तू एक नंबर बेईमान छा आ उहे कारण से तोहर बेटा पुतोह अभी हॉस्पिटल में भर्ना भेलो हाँ हम बेईमान छी हम बहुते के सतैली आई भगवान हमरा ओकर सजाय देलक लेकिन तो इनके बचा दाओ गूगल कर हमरे घरे ना है कह जाय छो हे भला आदमी के कमर के बका तो हमरा घरे चल जाए पुलिस के हम फोन करबाई बेईमान आदमी के अभी काने खींचा जाबे हमरा रे रे बेटा रे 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 हे हे कहै छै कथी करबी ओकरा हे पाप के पश्चाताप भऽ गेलै बुझली ने कहै छै कर भला तऽ हो भला बुझली हे उपकार कऽ दही तू कथी में फंस जाइत रहे छै my मोह में बाबू माया मोह के बात नहीं है आब ओकरा पूरे चीज के अकील चलि एलै आब जे कहू कहते है ले है ले देखलो है कि ना देख जा ये हमरा बाबू के तू धक्का मुक्की रहा कह रे आ वही आदमी तोरा बेटा के लग दे पकड़ा जा हॉस्पिटल में जा पहले बेटा पुतोह के इलाज करवा जा सुनो जाओ इलाज कराते घरती उठते तो फेर बाबू के कह देते होते गूगल कर जा ना जा ना जा ना नहि लागऽ पड़तै गोर आ बुझली आ जेहने ठीक भऽ जेतौ ने तऽ आब ओहन नियत हटा ले आ पैसा जे हेतै से हमर दऽ दिया बुझली ने बेईमान आदमी नहीं तर एकरे सजा एकर बेटा पुतोह भोगी छै बुझलो कहै छै ने कहै छै माय बाप के पाप के आल बेटा बेटी पर विषय है बेटा रे ला चला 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 छोड़ा